हमरा जे कुछो भऽ जेतै तऽ हमर बेटा कतहु भऽ के नहि रहत, कतहु भऽ के हमर बेटा नहि रहत। भगवान, आखिर हमरा से कोन जन्म के बदला लऽ रहल छै? बाबू चुनलाल, चुनलाल मैं की भेल? मैं तोला तो बोखार हो बल जोर, दवाई नहीं करी? दवाई जब चौदह लगे मैं। अरे बेटा, मैं दवाई को ने बेटा के के भेल? दवाई कोनो आइ खत्म भेलै से? अरे, दवाई तऽ 4 दिन पहिले खत्म भऽ गेलै। मैं 4 दिन पहिले। नहीं, मैं तोला कुछ भऽ जेतो तो हम खत्म हो गेलवा। ए गई ना। तोरा बाबूजी के कनको चिंता फिक्र नहीं बेटा, कनको चिंता फिक्र नहीं। हमर घर वाली, हमर बच्चा केना रहत? तोला तो झिलिया जो हालत खराब हो, तोला अखन दवाई के जरूरी है। बेटा, कतऽसँ दवाइ तू लेबह? तोहर बाबू के जे कहै छियै कि हमरा दवाइ लाबि दू, दवाइ लाबि दू, सब दिन कहै छियै, सब दिन। ना ना, एहिमे तऽ दवाई एको गो नहि, तऽ हम कतऽ जानिए? ए नकल में। कथी तू करबै? कथी ना ना करबै? तोला कुछ नहीं हुए दबा, हम छियो ना, तोला कुछ नहीं हेतो। बेटा, तू अखन छोट छै, तोरा बुते की होतो? की तू करबै? चिंता नहीं कर, चिंता नहीं कर। हम जाइ छियो बाबू के कहबै, माय के दवाई चौदह ले। है लेबर, मसाला लाओ जल्दी। हैया ये भऽ गेल, भऽ गेल। कितना टाइम लगा है जोड़ा करना है? ओनाहि तो समाप्ते भऽ गेल यौ ठेकेदार साहेब, मसाला समाप्ते भऽ गेल। तो यहाँ रखी। ठेकेदार जी। हाँ, बोलो। कहलहुँ की, हाँ। मसाला तऽ खत्मे भऽ गेलै। हाँ, शाम कामो में। खत्मे भऽ गेल। ठीक। ऐ कनि सवेरे हमरा घर जाके छलै का, बुझलियै? अच्छा। तऽ पैसा कौड़ी दऽ दितियै तऽ सवेरे सकाल घर चलि जैतियै। कितना पैसा है? कौलका औजका मिला कऽ जे 1000 रुपैआ होतै। अच्छा, ठीक है, लो। हाँ, आ काल्हि खिना भिनसरे चलि आयब। हाँ, टाइम से आना, टाइम पर काम छोड़ना। ठीक ठीक ठीक। हेलो, ये लो कल का, ये लो आज का, जाओ। ठीक है, ठीक ठीक है, चलै छी हम। ठीक है, जाओ। चलै छी। वाह, साला जा रहली हन पसीखाना में। आ एक बोतल गोरकी दारू आ एक बोतल जे है तारी, दुनू के मिक्स कऽ कऽ पीबै आ भरि राति करकरा कऽ गीत गेबै। तारू तारी पिए से फुर्सत होते तब ना हमरा दवाई लाब के देता, तब ना हमरा दवाई लाब ना ना, देते देते देते। हुनका तऽ दर में तारी पिए से फुर्सत नहीं होइ छै। अरे बबलो ने जे भी पैसा कमाए है, बस पी खा के उड़ा दे है कि नहीं सोचे कि हमर घर वाले के तबीयत खराब है, ओकरा नीक डॉक्टर से देखा दी। बेटा, हमरा तो बस के टेंशन है, अगर हमरा कुछ हो जाए तो हमर बेटा के क्या देखो, के देखो हमर बेटा के? तोला कुछ नहीं होय तो मामा आबै छै, मैं तुला ते आबै छै मैं। रे बेटा। नहीं, मैं हम तुला ते आबै छियै। नहीं जो। नहीं, तुला कुछ नहीं होय तो आबै छियै। खरीद लूंगा मैं, पूरा इलाका को खरीद लूंगा। कौन है मुझसे मुकाबला करने वाला? मैं ढोरहापुर का जिम्मेदार हूँ, जिम्मेदार हूँ मैं। मेरा नाम है चमेली, मैं मालिनी अली बेली, रहूंगी अकेली बिंदास में, रहूंगा अकेला बिंदास में। बाबू, बाबू, बाबू। ए, क्या है? कहलिए कि क्या है? मैं के बड़ जो मन खिलाफ है, चलो ना नीक डॉक्टर से मैं के इलाज करा दाग ना। ए, भाई में जो कोई है। कोई मेरा बहू नहीं है, कोई मेरा बेटा नहीं है। बाबू, बोला एक ही कि- बाज लाल जा तू, एक ही बाज लाल जा, लोज लोज त तू दाली दालू पी पी के रुपया खत्म कर जा। अब मैं के चल दीजिए, दवाई नहीं, दवाई बेचले मैं मैं ला ले। बाबू चला ना जल्दी जा। ए, तू यहाँ जा, जा शाला कहेंगे। हैं? वो मेरा पत्नी नहीं है, मेरा जानी दुश्मन है वो। जानी बाबू दुश्मन। एक ही बाज लाल जा बाबू, हम तो बेटा छिया, उ तो पानी ले पत्नी बेटा है। रे। कथी का बेटा तू है? हैं? बाबू अपना बेटा को नहीं चिना चल तू। मैं किसी को नहीं पहचान रहा है, पहचानता हूँ सिर्फ दारू, दारू को। बाबू, बाबू को जा जलाना जल्दी जान में आके कुछ बहुत देते। ए, जा, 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 साला। नहीं। अब की गलिए बाबू, बहुत पी लेते हम लोग चिन्ह तो मैं के कहते जे इलाज करा देते ना, हमने कुछ कर पड़ते, हम जाते दल के तकलो जो पहलो के हमने आके इलाज कर ले ना, या कल इलाज कर ले तो मैं आके कुछ हो देते, मैं आके कुछ हो देते, हम कहते वो कि नीला। मैं मैं बाबू तो पी के पूरा मतल, पूरा मतल, हमर बात ने सुने के कोशिश कल को बाबू, हमर बात एक घंटा न सुनलक, मैं हमरा धक्का मार के बेला देलको। कितना कहलिए मैं बीमार है, ओकरा नीक डॉक्टर से इलाज करा बाबू, लेकिन बाबू कुछ नहीं सुनलक। ते देखने पीने चलो, मैं कोनो बात नहीं हमर सुनलक, कोनो बात नहीं। लेकिन मैं तू चिंता नहीं कर, हम अखन जिंदा छी गे। रिनियो महाजन का का अपना बदलक, तेरा नीक डॉक्टर से इलाज करेबो, तेरा नीक डॉक्टर से इलाज करेबो। चल मैं चल, मैं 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 तेरा की भगला मैं। ए, कैसा हो? ए, ए, अरे ये तो झुरमा भैया है एकदम। ए पागल इंसान, ए भागल, हम से मन सुखा। ए, ए, अब भगला। बोलेगा अरे तू रे। पतित आदमी बोलेगा तू। अरे तोहर घर वाली बीमारी से तड़पई ह आ तू दारू पी के तारी पी के यहाँ पे लुढ़कत छ, कनको शरम लागे छ? Shut up! बेटा You police shut के up! काने या मुझे सजेशन मत दो, ओ। सलाह मत दो। बुझा कि नहीं? कहै नहि छै कि विनाशे कालिते विपरीते बुद्धि, तोहर बुद्धि भऽ गेला विपरीत, तोहर विनाश लिखायल छ, विनाश। जा बेवरा इंसान कहीं के, हट। विनाश तू होवे, अरे हमको विनाश कौन करेगा? ए, जब तक रहेगा दारू में दम, मेरा पोजीशन नहीं होगा कम। गे दैया, गे दैया, कि हम लोग है कि ई दवाई बिना ओकर घर वाली मरि गेलै, से बजर खसुआ दवाई नहि करलक, नेनटा बच्चा कोना के अंतिम संस्कार करलक। देखियौ तारी दारू पी के एखन बैठ के कानै छै, लोर ढबकाबै छै। ए ये ये सुनै छियै? जाउ एतऽ, जाउ जाउ, भागलक नहि भागलक हमर घर से, हमर दवाई में बैठल है का बेलबाजा बेशरम, कनियोटा लाज नहि छै। बाबू तू ठीक नहीं केला, ठीक नहीं केला। अगर हमरा माय के सही समय पर तू इलाज करे नहीं रहता तो हमर माय ई दुनिया छोड़ कर नहीं जैते, ई दुनिया छोड़ कर नहीं जैते बाबू। तारी दारू के चक्कर में तू अपन जिंदगी तबाह तक कैया लला, लेकिन हमर माय के जिंदगी तू ल लला, जिंदगी ल लला। बाबू तू कितनी बड़का गलती केला, कितनी बड़का गलती केला बेटा। आई एगो बेटा के माय के ममता तू झेल लला, माय के ममता छीन लला। बेटा अफसोस तो हमरो भ रहल है, बहुत बड़ा गलती हमरा से भ गेल, लेकिन हर इंसान से गलती भ जाए। ताहि दुआरे तोरा हम कहै छियौ कि जे गलती हमरा से भेलै ओकरा तू माफ कर। अब हम तोरा दोसरा माय ला कऽ देबो, हम कहियो तोरा दुख नहीं देतौ। कि तू दोसरा में आइन के दवा बाबू, कि दोसरा में आइन के दवा? अरे जे मैं हमर जन्मदाता चलकू, हमरा जे मैं जन्म दिलकू, उ मैं के तो तू अपन होए नहीं देला, आ तू दूसरा में आने के विचार में जा। बेटा, बेटा के परवरिश करे खातिर हमरा दोसर विवाह करे पड़ते, दोसर विवाह करे पड़ते। मैं तू कहाँ जा, कहाँ जा? मैं दुनिया में हर चीज मिल सके है, लेकिन तू नहीं मिल सके जा। मैं कहता जा तू जल्दी से ना, जल्दी। मैं तेरा भी नाम तेरे ब्रांच मैं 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 तू। देखू, ई विवाह जे छै हम अपना बेटा के मुंह देख के केलहुँ हन। ताहि दुआरे अहाँसँ हम कहि रहल छी कि हमरा बेटाके परवरिशमे देख रेखमे कोनो तरहके तकलीफ नहि हेबाक चाही। अहाँ चिंता नहि करू, अहाँके जे छै बिल्कुल जे छै से कोनो चीजके शिकायत अहाँके नहि पहुँचत। और बच्चाके और अपनो माँसँ हम ज्यादा दुलार प्यार और ओकरा स्नेह हम देबै, थोड़ा भी अंतर नहीं लगते कि जी सतेली माँ छै। बस अहाँ नहीं घबराओ, बस हमरा यह बात चाहिए। चुनालाल बउआ, बउआ उठ उठा, या देख तोरा खातिर हम नवकी में ले लियो, नवकी में। हाँ प्रणाम कर, प्रणाम कर मम्मी के। आज से यह तोहर माय भेलो आ तोरा जे खान पियन देख रेख में कोनो तरह के दिक्कत नहीं देथुन। बाबू दुनिया के तू हर खुशी हमरा दऽ सकै छ, लेकिन जे माय हमरा जन्म दिलक अब दोबारा उ माय हमरा नहीं आबि सकैया, नहीं आबि सकैया। जे एक बेर हाथ सब चलि गेल माय, दोबारा हमरा नहीं आबि सकैया। बेटा तोहरा हम दुख समझ सकै छियो, लेकिन आब ओहि पुराना बात के तू बिसरि जो, बुझले? अब यह तोहर माय भेलो, आज से जे है एहि घर के देख रेख यह करते। बाबू कौन पुराना बात के तू बात कर रहल छ? कौन पुराना बात? अरे मैं के तो मरला तेरियो दिन नहीं भेलै, लेकिन तू दूसरा बियाह कऽ के लऽ के चलि एला, दूसरा बियाह कऽ के चलि एला। आई उहे मैं के तू सही से इलाज करे ता, दवाई दिरो दिए ता, तो शायद ई दिन नहीं देखे पड़ते बाबू, ई दिन नहीं देखे पड़ते, हमर बाप जिंदा रहते या कहीं तो। बेटा ये तोरा मुंह छोड़ देख के हम जे है दोसर शादी के लिए हन, ये तोरा परवरिश में कोई तरह के दिक्कत नहीं होए, बुझली? हमरा ला नहीं चिंता कर बाबू, अरे उहे में हमरा प्यार दुलार दऽ सकै छलै, जे में हमरा जन्म देने छलै, ओहि के अलावा कोई दुनिया के कोई आदमी नहीं दऽ सकैया प्यार दुलार। अहाँके हम माय छी और ओहो माय से ज्यादा हम अहाँके दुलार प्यार देम बेटा। रह बाबू तू आब एहि घर में, हमरा नहीं जरूरी है एहि घर के, जब हमर माइये नहीं रहल तो हम कतऽ से। की बाजि रहल छै आँय, समझे में नहीं आ रहल है रे बाप रे। चुनालाल बउआ देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलिए। ऐ देखियो हमर बाप के, हमरा माय के मरला तेरियो दिन नहीं भेलै, हमर बाप दोसर विवाह कऽ के चलि एलै। सही में लोग कही कहै छै कि मैं मरने बाप पितिया दाखिल होइ छै, बाप पितिया दाखिल, सएह हमर बाप भेलै।